हेलो जीजाजी, गोर लागै छी। साले जी। जीजाजी, मैं मरने जा रही हूँ। जा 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 जा, से किया? नया साइकिल कसाई थी। हाँ। बैंक में गई थी। हाँ। कोई चुरा ली। साइकिल चुरा लेला? हाँ। गई में आ गई साइकिल। क्या हुआ? नहीं नहीं, साइकिल लगा तो हमारे घरे वाले आयल है। पहले पूछ दे, पूछ दे कर साइकिल चोरी कर ले। जीजाजी, कहलो कि अहाँ मरू तरू ना, अहाँ अहाँ धैर्य बान्हि के रखू, अहाँ के साइकिल जरूर कहूँ मिल जेत, ठीक छै? सीसीटीवी कैमरा में एगो भुटवा चोर दिखाई दे रहा है बैंक के आगू। भुटबा? कनकाटा के था, डरे थे ता। के मागे डारी हटता, वो तो हमरे से है। आय हे भगवान, या एगो बात बता। का हुआ? इस साइकिल अहाँ कतऽ चुरा के लौलिए? साइकिल? हाँ। बैंक पर से। हाँ, बहुते लगा था तो हम ओते से हम चुरा लिए। बैंक के आगू से अहाँ साइकिल चोरी कऽ के लऽ एलियै? हाँ हाँ। मन से रुक तू कनी जीजाजी, हम बाद में कनी बात कर छी, काम छै है के किया। ठीक है, कानून नहीं, आत्महत्या बिल्कुल नहीं करब, अहाँके साइकिल मिल जेत। ठीक ठीक, राखू। का हुआ? पूरा खर खानदान के हमरे खर खानदान देखल आओ। हैं? के बे? हमर जीजाजी के साइकिल चोरा कहाँ बैंक के आगू से लाबि लेलहुँ। मर भाई, यहाँ जीजाजी के साइकिल छला? हाँ, हमर जीजा के साइकिल है। बेचारा नहीं का कैसे नहीं चले, बेचारा कोई मर जब जाके बोलू साइकिल दुआरे हैं, कहियो त। तारी बहिनी, हम की जाने गेलिए कि यहाँ के जीजा के साइकिल है। यौ। हाँ। अहाँ के बाप गेल त हमर नैहर से उठा के लायल सिलेंडर, अहाँ के भैया गेल त हमर बहिन के घर से लायल मशीन, अहाँ के लिए त हमर जीजा के उठा के लायल साइकिल, सबके हमरे खोन खानदान देखल यौ। हाँ? अरे आई दुआरे उठा लेलकै अपने खानदान से कि अपन खानदान के आदमी सब चिन्है है ना, और अगर पकड़बो करते तऽ मारते पीटते नहि, आ दोसर में जेतै चोरी करे लए तहन तऽ दोसर पकड़ लेतै तऽ यौ, चोरो चोरी करे त अपन घर छोड़ के, अहाँ सब बुते नहीं चोरी कर, हम डकैत बन जाओ, हम चोरी क के देखाब। ए, हमरा केना है? नहीं। पूरे गांव में गंद मचा के रखा है, यही सब है। पुलिस कंप्लेन कर करके परेशान हो गया हूँ मैं कि सारा गांव वाला किया है। अरे किधर इधर, अरे निकल बाहर। आ जा सा सा सा। सर सर, कुछ नहीं सुन, निकल। सा। और कहाँ गया मैडम? जा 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 जा। के? और कहाँ है? के कहाँ है? कहाँ है? के? अरे बहाना मत बनाओ, ठीक ना? के? के? हाँ। और कहाँ है? दो कहाँ है? दो आदमी। दो आदमी? हाँ हाँ। तो भाग गेलै। भाग गया? हमको मत समझाओ, ठीक है? हम ढूंढ लेंगे खुद। किधर गया रे? आवाज दे छोटा, अंदर है। कहाँ गया हराम जादा? जीप को तो इधर आ रे। नहीं बताओ यार। अरे वाह बूढ़ा वाह, बुढ़ारी में जवानी का रंग दिखाते हो। निकल बाहर, निकल। थोड़ा भी शर्म नहीं है, चोरी करता है बुढ़ारी में। निकल, आज जाएगा सब अंदर जाएगा, छूटेगा चोर नहीं कहाँ पूरी छै? बात। त हमर ससुर छथि। हाँ। ससुर तो पता चलेगा मैडम, ठीक है ना? और एक कहाँ है? कौन? लंबा लंबा जो है। लंबा लंबा शायद घरे में बुझाई खेती गेल। है, सब खानदान चोर है क्या? डकैत है? बुझाई घरे में गेल है। हम भागै छी हम। कत भागै छी? हाँ। कत दिन भाग घर कर छोड़ के भागै छी। कहाँ? एह, पुलिस आबि गेलै, पकड़ा जेबा। हाँ, पकड़ा जे। तें कहै छी ना, चलि जाइ छी एतऽ से। ताहि दुआरे हम कहै छलहुँ शुरू से कि चोरी अरे अब तो जाएगा जेल के अंदर, खट एकदम चक्की पीसेगा आटा का सारे जिंदगी, ठीक ना? हाँ। दिमाग के भागने दू। अरे कहाँ भागे भागेगा? किधर जा रहे हैं? किधर किधर जाएगा? दरोगा जी, छोड़ सुनना। कुछ नहीं सारा मास्टर, कुछ नहीं, कोई नहीं काम। अब चोरी नहीं करूंगा सर। देखिए देखिए सर। अब वो तुम्हारा हे हे। क्या बताएं? हमर बहू अकेले हो जाएगी। दरोगा जी, हे हे। अगर तीनू के पकड़ के जेबी तो फिर हम कोना रहबै, हम कोना रहबै? हमरा घर में कोई नहीं इनका तीनू के अलावा। अरे हम है ना मैडम। अरे केहन बात करै छथिन ये? देखिए, ई गलत बात या। पुलिस, जा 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 गे ये दाई। ये बुढ़ा, ये भी है चोर है। बाबू। ये भी है चोर। हमर घर वाला के ससुर के ये भी है, ये भी। अरे ई हमर बाबू चोरी छै। करता ये भी। दरगोदा बाबू, दरगोदा बाबू, कौन है? हम चोरी नहीं छी, अरे हम हमर तो विपत बाबू है बाबू। हाँ, हमर बेटी है। अरे जब बाल बच्चा है तो इसका माता पिता कैसा होगा? वैसे ही होगा ना। अरे हमर चोरी खाना ना बाबू छोड़ता है। है ना। ई हमर समझ छै, ई हमर नेमान जी, आई नेमान जी के भाई, आई हमर बेटी छै। ऐसा कैसा आदमी है, थोड़ा भी शर्म नाम का चीज नहीं है ना। चोरी से ही गुजारा होता है घर परिवार। जीजा जी, हम सूर्य से इनका सबके समझाबै छी कि चोरी डकैती नहीं करू, चोरी डकैती नहीं करू, हमर बात नहीं बुझे। इनका पता छन जहाँ तक कि हमरो डकैती कऽ के बियाह के घर में लौने। हाँ। अरे बाप रे बाप, 10 दिन से मैं परेशान हूँ, एकदम पीछा कर रहा हूँ, लेकिन चोट्टा पकड़ा नहीं रहा था। उ बात के नहीं आज खोद, तो उ बात के नहीं खोद। गोर लागै छै यार, छोड़ दो ना, छोड़ दो तू इंस्पेक्टर साहब, छोड़ दो। लेकिन आप भी तो महिला है, घर का लक्ष्मी होती है, थोड़ा भी आप लोग तो अरे, समझाइए इनको। बात बुझे तब ना। सबके पीछे हम परेशान छी, समझावे समझावे थक गेली, लेकिन एकरा और के कोनो फर्क नहीं आ, ये पड़ै छै। बूढ़ा कैसा है? थोड़ा भी दरगोजा शर्म बाबू, है? दरगोजा बाबू, आपको समझाना चाहिए दोनों बच्चे को। बच्चा है आपका? यो लड़का दरगोजा है? बाबू। बात ई है कन दरोगा साहेब कि हमर खानदाने चोर डकैती नहि छलै, ताहि दुआरे हमसब अपन पेशा बनेने छियै शुरू। ऐसा बात नहीं है, चोर खानदान हुआ तो बालो बच्चा भी खानदान सब चोरे होगा, ऐसा थोड़ी है। दरगोजा बाबू, हम समझाबै छियै। हे, अहाँके तऽ कहने छलहुँ कि भट्ठा पे आउ, ईटा पाटे के काम दिलवा दै छी तीनू बाप ते के, तैयो हमर बात नहि मानने अहाँ सब। हम मेहनत के कमैती खैती। तो ई मेहनत चोरी से में की कमाइ छै? करू। हाँ, चोरी के माल मोरी में जाइ छै आ पाप के माल प्रायश्चित में जाइ छै। हाँ, ई चोरी कऽ के की मिलल? बाबूजी, दरोगा बाबू लऽ बहुत जेल में बड़का बंद कऽ देल। गलती, बहुत बड़का गलती भऽ गेलै। बहुत बड़ा गलती, अब पता चलेगा अब गलती। नहीं है, हम सब चोरी कर दरगोजा बाबू, गोर लागै हम छी। सब चाहै छी छोड़ि दिअ। अरे कुछ नहीं मानेंगे हम। छोड़ दो, छोड़ दियो यार, गोर दरगोजा बाबू, देखो। बेटी के घर बर्बाद हो जेतै, यौ छोड़ दियौ ना। नहीं नहीं, हम कुछ नहीं मानने वाले हैं, चलो। जाओ। गलत गलत काज के गलत परिणाम मिल गेलै हमरा सबके। अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? अरे चोरी करबै, डकैती करबै तऽ इएह परिणाम नहि मिलतै। पुलिसे ने हमरा पकड़िमे लऽ पकड़ि के लऽ जेतै आ हवालातमे बन्द करतै। यौ सरकार, यौ, मेहनत मजदूरी कऽ कऽ दूगो रुपैआ कमाउ, ई नहि चोरी डकैती कऽ कऽ दूगो रुपैआ कमाबैके कोशिश करू। बुझलहुँ कि नहि? जेहन गलती हमसभ केलहुँ, ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब। चोरी डकैती कखनो नहि कयल करू। सही तऽ कहलखिन, सही तऽ कहलखिन हमर घर वाला। आय, चोरी डकैती कला से की होय है? नाम ने बदनाम होय है, नामे बदनाम होय है ना। आय। नामे नहीं बदनाम, अरे इज्जत मान सम्मान समाज में सब घट जाए है। कहीं के नहीं रहे छै, जे देखे कहे कि देखी चोरबा खानदान जाए, चोरबा खानदान जाए है। आ 100 दिन के चोर एक दिन पकड़ाइए जाए ना, जेना कि आइ हमर घर वाला पकड़ा गेलखिन। आय, आ पूरा जिंदगी के मेहनत के मतलब उ कमाई सब कतऽ जेतै? चोरी डकैती कलहा धन कतऽ जेतै? कोन काज के? जबकि भोगना रहे ने, भोगना रहे चल गेलै तऽ कोन काज के चोरी डकैती वाला धन? अरे पाप करे है तो पाप के धन तो पापे में चल जाए है, चोरी के से धन मोरिये में चल जाए है। से सर। बुझो अब लोग सबके तब ना, से बात पे ध्यान नहीं, मेहनत करते जेना हाथ गोर में घून धो लेते ना, त इधर मेहनत नहीं करऽ चाहते, चाहते फ्री के माल हमरा कतऽ मिले, फ्री के पैसा सब फ्री के खाय ला चाहे। मगर ई लोग सब बेटी गलत करे छै, चोरी नहीं करबाक चाही, चोरी बहुत बुरा चीज छै। चोरी करे से किछु नहीं मिले छै, किछु नहीं, हमेशा जेल के सलाखों के पीछे सजा मिले छै और किछु नहीं। हम केना के हमर घर वाला छुटते तो हमरा ना के चिंता होइए। नमाज छूटते सब।